स्वागत करै छी एक ताजा तरीन नया ब्लॉग में। तो हम देखलहुँ हैं जतेक भी मिथिलांचल के बड़का सब बड़का क्रिएटर छै ओ सब इम्हर आम्हर के बात करऽ में बिजी छै, इम्हर आम्हर के व्यूज के लेल ओ ओकरा रोस्ट करै छै, ओकरा रोस्ट करै छै। बस एतबिये में कहानी छै, क्यों रोजगार के बारे में बात नहीं करै छै, क्यों ई नहीं कहै छै कि मिथिला केना आगे बढ़तै, डेवलपमेंट के बात नहीं करै छै। सिर्फ लागल छै कि आई कथी के सब्जी बनलै है और फुहारा अश्लीलता कॉमेडी के करै छै। तो अगर मिथिलांचल के सही में अहाँ चाहै छी कि टॉप नॉच पर पहुंचाबऽ के, तो अहाँ के कंटेंट भी बढ़िया बनबऽ पड़त, अहाँ के ऐतिहासिक रूप से भी चीजों के देखा पड़त, अहाँ के ग्राउंडेड लेवल पर चीज देखा पड़त। ई नहीं कि सिर्फ अश्लीलता, ओकरा ओ गाइड पढ़लकै, ओकरा ओ गाइड पढ़लकै, क्यों कहतै कि हमर विरोधी सब ई खाओ ओ खाओ। यार की चलि रहल छै मिथिला में? हमरा तऽ लागि रहल है कि मिथिला के भविष्य ई सब खराब करऽ पर लागल छै। झूठो फूसो के भरि दिन जय मिथिला जय मिथिला, यार की छै यार? जय मिथिला केना हेतै? सिर्फ जय मिथिला केला से मिथिला के अगर उपकार भऽ जेतै तऽ हमहूँ भरि दिन 108 बेर करब जय मिथिला जय मिथिला जय मिथिला और मिथिला बनि जेतै लंडन। तऽ ई उपाय बहुत बढ़िया लागल हमरा।